नमस्कार। आइ हम सब मैथिली भाषा पर एकटा गहर चर्चा करब। हल खास कऽ ओहि मैथिली एकटा समग्र विश्लेषण वाला स्रोत पर जे अहाँ भेजने छलहुँ। बिल्कुल। लक्ष्य इएह अछि जे मैथिलीक इतिहास, एकर साहित्य, आब की स्थिति छै, की समस्या छै आ आगाँ की भ सकैए। माने एकर पूरा तस्वीर देखबाक प्रयास। सही। तो चली शुरू करी एकर इतिहाससँ। स्रोत की कहैत अछि एकर उत्पत्ति केर बारे में? हाँ, तऽ स्रोत कहैत अछि जे ई हिंद आर्य भाषा परिवारक सदस्य थिक। अच्छा, जेना हिंदी, बांग्ला भेल। बिल्कुल। एकर विकास भेल अछि संस्कृतसँ, फेर प्राकृत आ अवहट्ट सन मध्यकालीन रूपसँ। ते कोनो आइ कालिक भाषा नहि छै। आ इतिहासक गप में विद्यापतिक नाम तऽ अब्बे करत। स्रोत में हुनका आदि कवि कहल गेल छनि। हाँ, 1352 से 1448 के समय छनि हुनकर। मुदा हुनकर पदावली सिर्फ पुरान चीज छै वा आइयो किछु मतलब छै एकर? बहुत मतलब छै। विद्यापतिक रचना खाली इतिहास नहीं छै, मिथिलाक संस्कृति में आइयो ओ जीवित अछि। ओ हाँ, लोकगीत सबमे तऽ आइयो खूब सुनै छी। सेहे तऽ हुनकर प्रभाव खाली मिथिला धरि नहीं, बंगाल का भक्ति साहित्य पर सेहो पड़ल और मध्यकाल में तिरहुता लिपि में। हाँ, तिरहुता लिपिक बात आयल, ओ तऽ मैथिलीक अपन लिपि कहल जाइत छै। हाँ, ओहिमे खूब साहित्य रचल गेलैक, मुदा फेर धीरे धीरे आब तो देवनागरी बेसी देखाइए। तऽ ई बदलाव कोना भेल? आधुनिक काल दिस अबैत स्रोत में ब्रिटिश कालक किछु गप छै? हाँ, ब्रिटिश काल में सरकारी स्तर पर माने एकरा ओतेक महत्व नहीं भेटल, एक उपेक्षा भेल। मुदा तैयो भाषा तऽ बचले रहल। बिल्कुल। लोक साहित्यक धार कहियो सुखबे नहीं केरक। सोहर, समदाउन, विवाह गीत, पचरा, ई सब मोहे मोह चलैत रहल। आ फिर 20वीं शताब्दी में? तखन फेरसँ एकरा भाषाक दर्जा दिएबाक लेल आंदोलन भेल और आधुनिक लेखक लोकनि जेना राजकमल चौधरी, यात्री जी, हरिमोहन झा। हाँ, हुनकर उपन्यास, कथा सब। ओ सब मैथिली के नव रूप देलनि। अच्छा, तऽ साहित्य तऽ खूब समृद्ध रहल। आ भाषाक अपन बनावट, मने की खास बात छै एकर? स्रोत कहैत अछि एकर उच्चारण बहुत साफ छै आ एकटा लय छै बोली में। मीठ लय। हाँ, व्याकरण पर संस्कृतक असर साफ देखाइत छै, खासकर क्रिया आ कारक में। आ शब्द? शब्द तऽ मिलल जुलल छलै। संस्कृतक तत्सम शब्द, फिर प्राकृत से आयल तद्भव, किछु अपन देशज शब्द, संगहि फारसी, हिंदी। आब तऽ अंग्रेजियो खूब भेटैत हेतै। किए नहीं, मोबाइल, कंप्यूटर तऽ आम भऽ गेलै। ई देख रहल अछि जे भाषा कोना समय संग बदलैत रहल अछि। एतेक समृद्ध परंपरा रहितो आब की हाल छै? 2003 में संविधानक आठम अनुसूची में शामिल भेलै, ई तऽ पैघ बात छल। हाँ, पैघ बात तऽ छलै। एकरा से राष्ट्रीय स्तर पर एकटा पहचान भेटल, नेपाल में सेहो मान्यता छै। तऽ एकर असर जमीन पर की भेल? हाँ, ओते मिश्रित बात छै। डिजिटल दुनिया में किछु नीक काज भऽ रहल छै, जेना मिथिला मखान, मिथिला मिरर सन पोर्टल सब। सिनेमा, संगीत में सेहो किछु सुगबुगाहटि छै। हाँ, सेहो भऽ रहल छै, मुदा मुदा स्रोत चुनौतीक गप सेहो गंभीर रूप से कऽ रहल छै। कोन कोन चुनौती? सबसँ पैघ समस्या तऽ इए जे संविधान में जगह भेटलक बादो स्कूल कॉलेज में एकर प्रयोग कम भऽ रहल छै। ओ, माने पढ़ाई लिखाई में पाछू भऽ रहल छै। बिल्कुल। और शहर दिस लोकक पलायन, नौकरी चाकरीक लेल युवा लोकनि हिंदी, अंग्रेजी दिस बेसी जा रहल छथिन। आ ओ तिरहुता लिपिक की भेल? ओ तऽ लगभग लोप हो पर छै। ई तऽ अपन एकटा पहचानक हिस्सा खत्म भेनाइ भेल। ई तऽ चिंताक बात छै। आ सरकार या संस्था सबसे कतेक सहयोग भेटै छै? स्रोत कहैत हथिन जे ओ जतेक चाही ओतेक नहि भेट रहल छै, प्रोत्साहन के कमी छै। तऽ एतेक चुनौती देख कऽ आगाँ किछु आशा छै? भविष्य की देखाइ छै? देखो, चुनौती तऽ छै, मुदा उम्मीदो सेहो छै, खास करी डिजिटल दुनिया में। कोना? सोचू ने, जँ हमसब आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई लेल, की कहै छै ओकरा, एनएलपी लेल। Natural language processing. हाँ, ओकरा लेल मैथिली डेटाबेस नीकसँ तैयार कऽ ले तऽ कतेक किछु भऽ सकैत अछि। ऑटोमेटिक अनुवाद, वॉइस असिस्टेंट। मने टेक्नोलॉजीसँ नव जीवन भेट सकै छै। बिल्कुल। नव पीढ़ी लेल ई बेसी रुचिकर भऽ जायत। Online platform, podcast, web series, subtitling, एहि सबसँ एकर पहुंच बहुत बढ़त। सही बात। और शिक्षा स्कूलमे एकर जगह बनेबाक के लेल। ओता सबसे जरूरी छै जे स्कूली पाठ्यक्रममे एकरा नीक जगह भेटत, तखने तऽ नव पीढ़ी अपन जड़सँ जुड़ल रहत। तऽ कुल मिला के निष्कर्ष ई भेल जे मैथिलीक अतीत गौरवशाली छै, साहित्य समृद्ध छै, मुदा वर्तमानमे गंभीर चुनौती छै। हाँ, आ एकरा बचायबाक आ आगाँ बढ़ायबाक लेल हम सबके मिलके प्रयास करय पड़त। निश्चित रूप से। तऽ एहि चर्चाक अंतमे स्रोतसँ उठल एकटा सवाल छोड़ि जा रहल छी श्रोता लोकनिक लेल सोचबाक हेतु। हाँ, ई जे वैश्वीकरण आ टेक्नोलॉजी के एहि युगमे कोनो भाषा के बचेनाइ खाली ओकर अस्तित्वक सवाल छै। वाह, ओहि भाषासँ जुड़ल समुदायक खास सांस्कृतिक पहचान आ ज्ञान परंपरा के सहेजनाइ सेहो जरूरी छै। एहि पर विचार करबाक चाही।